अले पाकल पाकल छनगल छनगल आम लका जाइ छी दीदी के छाछुल। हो पाकल पाकल छनगल छनगल आम लका जाइ छी दीदी के छाछुल। आ भोले भोले केने छलै फोन दीदी के भैंछुल, दीदी के भैंछुल। भोले भोले फोन केने छलै दीदी के भैंछुल। कहलकै कि बौआ यौ अहाँके तऽ गाँवमे बहुते आम फलल, अहाँके गाछियोमे आम फलल छल, हमरा दैयो लए नहि एलहुँ, ताहि दुआरे जाइ छियै दीदीके छाछुल आम लऽ कऽ। हाँ बाबूके कहलियै गाछ पर छै तोड़ि देलकै मालदह आम। आ कहलकै बौआ दो ने आही दीदीके, नया नया शादी भेलै हमरा दीदीके, जीजा खेतै दीदी खेतै बढ़िआँ लगतै। आ गुदकल होइ है मालदह आम, आले तुरके आँथी पतला पतला रहै छै आ गुद्दा बहुते भलफूल रहै छै लसदार, खेतै तऽ एकदम खुदसे भऽ जेतै हमर दीदी आ जीजा सब। हाँ जाइ छै पहुँचा देबै आ चलि एबै अपन, नहि हेतै तऽ 5 दिन रहबै दीदीए गाँवमे आ ओतै खूब खेबै पीबै। हमर बकरी बच्चू साथे उड़ि गेलै हन, धुरत धुरत तबाह छी, बकरियो पीछे तबाह छी। बाप रे बाप तंग छी। दीदी के भैंसुर के और सब ठीक छै? गोर लगै छी। निके रह निके रह। और सब बढ़िया? हाँ बढ़िया छै। और सब कहाँ घूमै छियै यहाँ? की कहियो बत्तू साथे हमर बकरी उधरि गेलै हन। बत्तू साथे बकरी उधरि गेल? हाँ तोली बहिन ओकरे खोजि रहल छियै। अले भाई अले कमाल गेल नहि गेल, आब कतऽ खोजबै यहाँ? ए सौसे ढूँढलियै हँ, जा रहल छै देखै छै गाछी वृक्ष में। हाँ देखियौ देखियौ आला खाता में। आ कहलहुँ हमर दीदी सब कतऽ है? अग्ने में छै। घरे पर है ना? हाँ घरे पर। ठीक छै ठीक छै आ जाओ। ठीक छै जा रहल छी। ले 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 ले। My गे my. की रे बुआ बोल ना। कहलियौ की? हाँ खुश रहू खुश रहू। कतऽ जाइ छी? अरे जाइ छै कनि गोसाई के पूजा कऽ के आबै छी। अच्छा ठीक छै। डिहबार स्थान नहि हौ? हाँ हाँ ओते पर जाइ छै कनि पूजा पाठ कऽ के आबै छी। कनि आके मुँह झाँप के लऽ जइहा। हाँ हाँ। केकर नजर केहन रहै है, हमर सुंदरी पुतोह के कोई नजर गुजर लगा दे तऽ हम केकरा लेके रहब? आय से बात ठीके कहै छी। एगो दर दुनिया में बेटा है, एगो दर दुनिया में पुतोह है। बढ़िया से मुँह कान झाँक के जाओ कनिया जाओ। आबै छी। अच्छा ठीक छै ताले हम अपन जे खोजे काम काज करै छी। केना बिछाना सबके रखले छी, पूरा घिनायल है, सबटा के झाड़ झुड़ के धरे छी। दीदी छै गे, जीजा दीदी छै गे? नहि छथिन दीदी, अखन तऽ गेलखिन हँ। ओ मैं अहाँ छियै? गोर लगै छी। खुश रहू खुश रहू। कतऽ गेलै दीदी आ जीजा? अरे गेलखिन हँ कनि गोर लागेला, गाम पर जे अथी नहि छै बलका अंगना। हाँ ओ तऽ ओते गेलै गोर लागे? हाँ ओते गेलै हँ। बुझियौ कहली आयल छलियै उएह आम लऽ के, देखथिन ने मैं आम सब बढ़िया बढ़िया लऽ के एलियै हन, मालदह आम अपने गाछ के तोड़ेलियै हन। अपने गाछ के छै? गेदैया गेदैया बड सुंदर आम यऽ यौ बौआ। हाँ सब बलिया मालदह बलका बलका है। कहने छलखुन बलका जीजा नहि छथुन, उएह कहने छलखुन फोन कऽ के बोले बोले से अपने अपने आम के हमरा सबके नहि देबै, तऽ उएह हम कहलियै कि बाबू के कहलियै तऽ बाबू गाछ पर अपने चढ़ल आ तोड़ि के देलकै तऽ हम लऽ के चलि एलियै। बौआ यौ माँ सब ठीक यऽ? बाबू सब सब ठीक है, एकदम आनंदी में है। की बौआ कहलहुँ कि कथी से एलियै, टेम्पू से कि रिक्शा से? ए पहले एलियै चले चले। बुझा आइयो ओते दूर से पैरे एलियै? अरे तऽ टेम्पू आर कऽ लेती रह। बात ई है कनका गाली गोला छै एतियै, लेकिन लोद पेला देखे नहि छथिन कते एक्सीडेंट सब होइ छै, ताहि के दल छै। हमर बाबू कहलकै नहि जइया लोद मैन लोद रखे। अच्छा चले चले चलि जइया। बौआ अहाँ बैसू हम चाय पानी कनि मैं नहि कुछो कहलथिन, दीदी एतै तऽ अपने बना देतै। कनि जाइ छियै हम दीदी छै भेंट करे। अच्छा ओते मिले ला जाओ बल्कि अंगना में कनि हमहूँ भेंट करे। अच्छा ठीक छै। के तैया आम सब तऽ बड्ड नीक है। हँ सबटा खा लै छी चोरा के, कोई देखबो नहि करतै। गेदैया गेदैया कते सुंदर आम है। आय आय आम खाइला हम तरस गेल छली, तरस गेल छली। गदैया गदैया कते आम मीठ है, कते सुंदर लगे खाए में, मन करे खाइते रहू खाइते रहू। जते बढ़िया आम है सबटा खा जाइ छै। जते सरलाहा आम है सबटा झोरा में धो देबै, कोई खाए चाहे नहीं खाए, ओइसे हमरा कोनो लेना देना है। गदैया गदैया सबटा आम के छिलका सबके चोरा के धो दै छी कि कोई देखे नहीं। आ जते सरलाहा घर में आम है सबटा धो देबै झोरा में कि कोई नहीं बुझते कि हम आम खैलिए, कोई नहीं बुझते, हमरा बेटो पुतोह के नहीं मालूम चलते। बढ़िया से नीप पोति के धो दै छै, कोई नहीं बुझते कि सबटा आम हम ही खा गेलियै। मजा आबि गेलै आम खा के, मजा आबि गेलै। बाप रे बाप, कहियो नहीं ऐसन आम देखले छलियै। आ जितना सरला आम है सबटा घर में से लाके एहिमे धो देबै। सबटा सरला आम घर में का एहि झोरा में धो देलियै। आ हमर बेटा पुतोह जे पुछतै कि ओ कथी सनेस लेलकै हँ, तऽ इएह कहबै सरला का आम लेलकै हँ। आ जते निमन का आम छलै सबटा हम खा गेली। एते आम नहि फड़लक हँ गाछी में, आ जे बढ़िया बढ़िया आम छलक से खा के पेट भरि लेली। कोई खाए छाई नहीं खाए, ओइसे हमरा कोन लेना देना। जीजा हो, हाँ। तू चबुया आंगन जा जा गोल लागे ले। अरे बउआ, हमर सबके माय बाबू गोसाई आ डीहबार स्थान दुनू ओते पर है। ओ ओते गोछाइयो है ना। हाँ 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 चली भाई बहुते दुलाओ। हाँ साला साहब, हाँ कहलिए कि सनेस लऽ के एलियै हन, आम लऽ के एलियै हन, तऽ लाउ ना आम काटि के खेबै। हाँ त आम आन लिए ना, मालदह आम आन लिए, बढ़िया बढ़िया। तऽ लाउ ना सासुर के आम कम से कम खेबै ना। अच्छा रुक जाओ, हम दै छी। माय चलि एलियै पूजा कऽ के, जाओ जाओ अंदर जाओ। जका गोर प्रणाम कर लगलौ ना। हाँ हाँ बढ़िया से प्रणाम कर लिए। अच्छा। कहलिए भगवान के एकटा धिया पुता दऽ देते तऽ नीक रहितै। हाँ एगो पोता हमरा दऽ दे तऽ पोता के खिलाबैत रहब। प्लेट लाउ ना, फस लाबऽ ना। हम कुतुम माय आय कहले कि ले ना काट ना, आम काट के दही ना। आम काट के दियो। हाँ हाँ ला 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 काट के रख ना, हम फांसू लऽ के आबै छी, अच्छा। तू हे काटिहे। एकटा बर्तन ला ना तऽ कुछो धर लगे। अच्छा ठीक छै दे। बाटा से ला उ अथी ला। हाँ आने। ला सासुर के जे है मालदह आम आ के बाद चूड़ा दुनू फेट के खेबै। आहा अरे बा, छे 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 गे दैया हाँ? केहन आम लेलकै? हैं? नहीं लाबे के छलक तऽ नहीं हैं, लेतियै। साला साहब, इधर केहन देखो। आम जे लेलियै, नाम देखिए तऽ- नाम हँसाबेला। ई सरल सरल सबके आम जे उठा के सोर लऽ एलियै आम हन। लेलियै। हैं? हम तऽ एखने देखने छियै आम के यौ। है। ई सरला आम उठा के लऽ एलियै हन। है हम कहाँ लिए ई छोलल आम? हे, जा जा आ लगा हम लगा नहीं थोड़े पाइ। ई चलि एगो 5 गो आम हम लऽ के एबै। आँय, हम ई तऽ एक झोला लऽ के आयल छलियै। हाँ, जइयो। तऽ की भऽ गेलै आम? की भऽ गेलै? चोर लऽ गेलै कि डकैत लऽ गेलै आम? ढाके। लो भाई। अरे माँ जी, नहीं ओ हमरा काटि भाई रहल है पर तऽ कथी नहि ला चलि आबै छी कन? हैं? ना जीजा, ना बताबै आबै छी हमर हँसाबेला दरवाजा नहि पर। लगा, चारि जीजा, हम झूठ नहि बाजै छी। पाइ है तऽ आम के कमी नहि है। आ झूठा पूछ के रे कहू कि मालदह आम लऽ के एलियै हन, सरला आम उठा के लऽ एलियै हन आ तब जा कऽ अथी करै छी। देखै रे बौआ, पच्चा पच्चा आम एकर बात के विश्वास नहि कर, झूठ फूस बजै है। ए चली बहिनी, आँय, ए छाला जबकि आम के तऽ गैले छोलल है कन। आ हम जे आम आनने छलै चिकन चिकन आम छलै बलका बलका। आँय, ए जब आम की भेलै छोलना आम कतऽ छै घुचिया देलकै झोला में। अरे बौआ, आम ले के तऽ तू देखली ही नहीं सड़ल छलै तऽ। गे दीदी गे, अपने छै बाबू गाछ पर चढ़ले मालदह वाला गाछ पर, अपने छै तोलि के झोला में भरि के देलकै हमरा। आँय, आ तत्का तू तऽ लाते हमर माय छोला सड़ल आम केना भेजतै? आइ बेटी के अहाँ कहियो तऽ हमरा अपने बहुते गाछ नहि भेजलकै तऽ कतऽ से एलै? हैं? कतऽ से एलै? ना, आँय, अरे तो हम की जाने गेलियै, हम तऽ अंगना में धो के गेलियै। जमीन खा गेलै कि आसमान निकलि गेलै आम के? अरे तऽ my के नहि पता रहै के चाही। आँय, के पता रहै के चाही। मैं अहाँके हाथ में देने छलहुँ कि नहि? हमरा हाथ में देलियै, हम ओतऽ पर धऽ देलियै। कतऽ धऽ देलियै? अहाँके मतलब कि हमर my धऽ देलकै? हमर my धऽ देलकै सरला हाँ? मतलब कि हमर माय सड़ल आम भेजतै? तब की तोरे my देलकै तऽ सरला हाँ? हाँ, माय अहीं दिमाग खा खराब। गेलै। ए जीजा, हमरा ओते बात नहि कहू, अहाँ बहुते बात कहि देलहुँ। तऽ कथी कथी कहू? हैं? जा अहाँके बेटा, बात भाग। हम कहतै, केकरा कहतै? सरला हाँ उठा के लऽ आबै छी केना? हमरा अरे नहीं पिछवा चल तऽ हमरा बाबू के फोन लगाओ। अहाँ अखन जा के हम लिअ मोबाइल, अहाँ बाबू के बजा दै छी, बतियाउ, आ ओकरा से बतियाउ। पुलवा छाक के ला दै छी। बतियाउ अहाँ। एगो आम के खातिर पुरबा साय करवा दे जाय। पुलवा छाक नहि कलेबै। आँय? एक झोला आम आनने छलियै बढ़िया बढ़िया आम, आ तकर बाद अहाँ एहन बात बाजै छी। करे दिन पूर्वाशा करे त तोरा कथी टेंशन हो, तोरा कथी टेंशन हो? तऽ अखन तऽ सबटा निमन का आम तो हम खा गेलिए है। एहि बाबू के फोन करी, अब की करी न करू, कुछ समझ नहीं आबै ये है। की भेलो, कथी साइड में फुसु फुसु बतियाइ छै? हेलो हेलो बाबू हो। हाँ बउआ। कहले कि तू जल्दी चल दीदी गाँव आबा तऽ। दीदी गाँव? हाँ। अरे तू तऽ गेले छी तऽ हम कथी लए आबियै? अरे देखा ना, हमरा तऽ चो बात कहै लए लिया। बात कहयौ? हाँ। तऽ कथी लए? देखा ना जीजो हमला बात कलक और कल मैयो हमला बात कलक। तो बात कहब नहीं त की हैं? सरला हम लो एले उठा के त बात नहीं कहब। अच्छा ठीक है, तू रख रख, हम आ रहलियौ हँ। ओ आबा, आ तऽ कल बात तोरा जब बात कहै छी आबा। ठीक है। हाँ। आबे दी। आबै। हाँ। आबै तकर बाद खा दै छी। आम के खातिर नहि कोन किछु बात। जरूरी छलै समझ के फोन करे के? आगे करबे ने फरके, ई सरला हां आम देख त सासुर से लके एले हन का। हम चल आम लइए के नहीं एलियै तऽ यहाँ चुपचाप रहू, बाजू ने। अहाँ चुपचाप रहू जीजा। एहन कोन बात भऽ गेलै हमरा बेटी के ससुरारि में? आइ अखने नया नोकतार अपना बेटी के बियाहे शादी केलिए हन, आ ताहि दुआरे बेटा दुआरा जे है हम आम भेज देलियै जे बेटी हमर खायत, आ से कहलकै बाबू जेना है तेना तू आबऽ, जे हमरा सब आदमी मिल कऽ बात कहै यहाँ के। आइ बुझौ तऽ किया बात कहतै? हमर बेटा तऽ खचरा हो नहि जे कोनो बात कहने होतै उठ पटांग टाइप के। आइ आब जाइ छियै, जेबै तब ने बुझबै कोनो बात जे की भेलै कहाँ भेलै। भरि गाँव में के छान मारि रहलहुँ हन, बत्तू सब तऽ चलि गेलै, बकरी उड़ि गेलै से न मिलै। कतेक उदास छियै है, सबके देखै छै मनिया तब आयल छै। की करू तऽ आँय? की भेलौ से? की भेल, हमर सासू से सरला हाय आम एले हन, सरला हाय आम। अरे तुरी के सब तिमी के सोलह आम छै। हाँ। आ नाम कथी? हम आम देलियै। आम देले उहे सार के कहलियै, ई सार के कहलियै तऽ देखै छा टिपना लोड़े तऽ झाड़। इहे आम हाँ। देने छलै घर पर से। सरल यहाँ। आँय? ए, हम नहीं लोग आयल छलियै तैयो हमरा जुटे के कह। तब केना आबि गेलै? हमरा चप पचा लाल याद। हाँ। हाँ हाँ, कथी फंसा रहल है? सरला हाँ आम जे लेलिए है तऽ लोक की अहाँ के आरती उतारत? आँय, बात गाली नहीं देत से कहियौ ना। कथी हम बात गाली दे दिए? आँय? अरे नहीं, ओका छला के आम अयो खिलाबे बलका नहीं जीजा। देतियै। हाँ। अहाँ लक्षता में मिलल छलै तऽ हमरा एक झोला आम छलै कि नहि झोला? से तऽ एक झोला हम देखने छी। अच्छे देखे ना, ई चाइले गो आम है केना तऽ। अच्छा अब तऽ आम खाली है, आउ चो में चलल चलल है। आँय, तऽ एते आम की भेलै से? हम की जाने के लिए? ए, हम आब तऽ जादे अंगना में सफाई दै के जरूरी नहीं है। हम अंगना में दो का चल गेल छलै, पलका अंगना गोचाइ छै अंगना में तै अंगना। अब अहाँ के बाप आबे है ना, ओ तो बाप तऽ ये आबै तऽ कहते ना तकर बाद सबटा, का दै तऽ छी। आबे दियौ अपना बाप के। ए भाई कथी आबि गेलियै हम, आबि गेलियै। एला बाबू, एला। बउआ, हमरा की जब भेलौ? मिल के बात की करा। भेलौ? गोर लगै छी। खुश रह दाई, खुश रह। हमरा जब मिल के बात कला। बात किया नहीं कह, बात नहीं कहो तऽ आरती उतार। कथी ला बात कहल? कहियो हम सब आम के एखने देखने छियै तऽ ई सरला आम उठा के लेलियै हन। सरला आम? आँय? अरे तोरी में आँय, ई सरला आम हम कहाँ पठेलियै हन का? किया पठेलकै? आ ओ छै टाइम थोड़े पठेने रहियै हम, तऽ एक झोरा मालदह आम खरीद कऽ। अहाँ के झोरा, अहाँ के बेटा, अहाँ घर से आम एलै हैं तऽ दोसर के धऽ देलकै, तेसर के धऽ देलकै सरला अपने आम। जेना तोड़ि के तू देने छला या। मालदह गाछ पर चलि के। नया नौतार बेटी के विवाह शादी के लिए कहलियै हमर दाई आम खेतै, आ ताहि दुआरे मालदह आम दने दने सुंदर आम खरीद कऽ हाँ, ई पठेलियै हम। सरल वाला आम। My गे my, आम तऽ सबटा आ से हम देखियौ तऽ। खैलिए है, अगर मालूम चलि जेतै तऽ बड हमरा समधी बेइज्जती करतै, बड बेइज्जती। बात करै है का। बुझिया। सरला आम उठा के ले अब जेना हम की सब आम हेतै? के एखने देखने छियै की? हाँ बाबू, किया रुपैया आम हेतै, आम के कमी नहीं है, आ जादे हेतै की नहि करू जे कहबै बेटी के सनेस हमरा नहि बुझाय आम। कोइ चोला के लाइक आइयो लइके तऽ हम खा गेलै। बुड़बक भऽ गेलियै, बुड़बक भऽ गेलियै अहाँ का? सरला आम नहि देलियै हँ? ना। बेटा लगा क्रिया खाता, बेटी लगा क्रिया खाता। रे हम बेटियो क्रिया खाइ छियै आ बेटो क्रिया खाइ अब छियै। कहियो हम सरला आम नहि देलियै हन। आ मैया के कहियो क्रिया खतै का? मैं गे? अब नैया हाथ में हम देने के लिए ये एक कहि तू झोला तऽ नहि हेरा फेरी केली हन। नैया बात हाथ लगे, तू में तऽ नहि देने हेरा के फेरी केली लिए। हन। आ कहि के ज्ञान चले मैं के हम आबै छी। रे बोल ना मटकी, बोल ना। हाँ, सबटा बढ़िया आम खा लेलियै, सरला आम झोरा में धऽ देलियै। बाप रे बाप। अब कहियो देखियौ समधिनी के देखियौ। तखनी से देल छली, गुब्दी ला देने छली, गुब्दी ला देने छली। एते बार सार के मारलियै हन, बेइज्जती केलियै, ससुर के बेइज्जती केलियै, कनिया के एते बेइज्जती केलियै हन। आ हमरा एहनी एहनी बुढ़िया सब जे है ना घर में फूट डला दे, झगड़ा लगा दे। चौथा यहाँ के कलम आया। आ बुझलियै? नीक नीक आम सब नहि खा लेलकै, सोनाराम झोरा में धऽ देलकै। आइये माँ, अहाँ के आम खाइ के छल तऽ अहाँ कहि दितियै ने जे हम खैली आम। आँय? ये कनिया कहलियै कि एहि बेर में आम मन से नहीं खैलियै रह, ताहि दुआरे जते बढ़िया आम छलै सबटा खा गेलियै, जते सरलाहा घर मे का सबटा आम झोरा में। हां हां, बाप। घर के बदनाम। मैं गे तू खाई के छलो, तू हमरा कहती दे त जी से पानि गिरे छौ। कते बेर कहलियौ बुआ रे, कते 5 बेर किलो आम कहलियौ? लेके आ, 5 किलो आम लऽ के ठीक नहि छै। लऽ के देने तऽ की करू? तू से आब कते बूढ़ भेल जाइ, नाक लागा जाइ है, बूढ़ भेल जाइ अहाँ है। दुआरे हमर बेटा बदनाम न भऽ गेलै? हैं? हम न बदनाम भऽ गेली? कथी लए दबारै छै? जाइ छी हम। जाइ छी हम। एक नंबर के गुंडी है, एक नंबर के नेंगरी। आ बुझलियै? पाय देखियो के देखा काम खा के कत खोइया लखने है, देखा। की भेलै? देखियौ। देखा या देखा। देखियौ। तब न आम गुम है का? देखियौ, नीक नीक आम सब खा कऽ जे है खत्म कऽ देने है। आय बाप रे बाप। जो बुझि लियौ। आ फेर दोबारा आई है ना तू अगरा घर में टपिया ना। अच्छा ठीक। है। अब कहियो जीजा के गलत है के छवि कहियो? आय, अरे हम साला। पर गलत छियै यार। हमरे से गलती भ गेलै, हम बात के नहीं बुझि पेलियै, नहीं समझ हम पेलियै। बहुत गिलल आदमी छियै जे हम अहाँ की जाने गेलै कि बात हमर माय एक नंबर के कुत्ती पर चटिया नीक आम खा लेता, सड़ल आम धऽ देतै, ओहिमे झोरा में घुसिया देतै। अच्छा ठीक है बाबूजी, एहिके लेल क्षमा मांगै छी अहाँ से। जाने अनजान में गलती भऽ गेल, आब की करियै? चला बाबू चला। ठीक है। जीजा हम जाय आबे अपन निकल बा तोरा जाउ ओतऽ कहाँ? कुछो। आब एली हन तऽ 2-4 दिन रहू ना, ना, खाना ना। पीना खायब तकर बाद अखनी जायब। आम के समय है, बराबर हम भेजैत रहब। बाबू आइ भर रहि जा, हमरा रहि नहि जाउ जाना। दुनू गोटा। अब बाबू हम नहीं अब जीजा गाँव हम खाना लोग। पीना खायब तकर बाद जायब। नहीं नहीं। अरे बुआ रे, आइए भैंसी ना, हमर छोड़ि कऽ सास एलियै ने हँ। गलती करके, हम सब थोड़ा ही गलती केलिए, चोरा के जेने आम खा जैतियै। ले जाओ, रह दे की हाथ नाश्तो पानी कऽ के चलि जा। नहीं यौ, हमरा ओतऽ भैंसी देखियौ, सब देखियौ, रुकि जाउ ने बाबूजी। आइ साँझ के बाबूजी। यौ पाहुन भैंसी नहीं दुहे दै केकरो, देखियौ, देखियौ। गोर छानि कऽ हम जे दुहै छै का। चल रुकि बौआ। जाउ ना। देखियौ। नहीं नहीं, हम जा दिया। चला बाबू। जा दिया हमरा। चला। बुझियौ। जाता। बुझियौ दर्शक बंधु, आँय एहन कोन बात भऽ गेलै का? शौक से अपना बेटी खातिर मालदह आम खरीद कऽ पठा देलियै जे बेटी हमर खायत। नया नोकतार बेटी के बियाह शादी भेल हन, आँय ओकरा ससुरालो के लोक सब खेतै आ ओहो खेतै। आ से देखियौ, सब आर शौकी हमर समधिनी की केलकै? सबटा नीक नीक आम खा गेलै आ सरलाहा आम निकालि कऽ दऽ देलकै, आँय जे इएह तोहर सासुर से एलो हन। बुझियौ तऽ एनामे तऽ बदनामे ने करा देतै यौ।